की कहलही गे तोहर ने बियाह लाग गेल छौ लेकिन हमर बियाह नहि लागल छी आ हम अखन करू वाला नहि छियै। जब तक हमर पढ़ाई पूरा नहीं होतै तब तक हम बियाह दान किछु नहीं करे वाला छियै। हाँ हाँ गे, आके भेंट मुलाकात करते से नहीं होइ छौ। हाँ बाज, ठीक छौ। और का खाना पीना खैली? हाँ हाँ ठीक। झाड़ झाड़ के। ठीक छै, रखै छी। देखी। हाँ गुरु। हाँ देखी, चलाओ फिर आज मिले गेलो। हे इधर सुन, अरे सुन ना गए। की छौ? गुरु नहीं बोले है। आप बोलते ना, सुनना। की छौ, बाज ना। तू अपन मोबाइल नंबर दे ना। Mobile number? हाँ। हमरा बाप के मोबाइल नंबर लेबे? ए तोरा बाबू के मोबाइल नंबर ना त की करबो गे, तोहर मोबाइल नंबर। देख, रोज रोज ना एना हमरा परेशान नहीं कर। तोरे सबके दुआरे हम इम्हर से निकले वाला छलिए जे कहलिए ना इम्हर से जाइ छी, अगला गली से हम घर चलि जाए। सएह देखी, दुनू गोरा के प्रेम एके है। आइ देखी, तू सोचली हम चोरा के भागिए, आ देखी सुकुर भेलै, तू मिले गेलही। अरे तोरा की बुझाइ छौ, तू जे करै छै काज ओ नीक काज छी? हाँ? गे नीक- हम अपना भाई के जे कहि देबौ तऽ मारते मारते तोरा तऽ पापड़ जकाँ मुँह कऽ देतौ। ए तोहर भाई देखते मातर जीजा कहे लगते। जीजा? आगे। रे कहीं मुंह कान कुप्पा नहीं कर दे। की रे? घुघनिए हाँ, ना। लगबे, घुघनिए ठीक छै। लगबे घुघनी। आरू आयल जे होइ छै आलू के तरुआ तेहन मुंह लगतौ। चल, नहीं कहै छी। ए घुमा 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 घुमा, जल्दी घुमा रे, भाग जेतो, भाग जेतो, घुमा। ए आइ तो देखी ना, आइ एकदम नंबर लइए के छोड़बे रे, बुझ गेलही? हाँ। गे रुक रुक रुक, ए हे हे हे, रुक ना गे। मोबाइल की छौ नंबर रे? तो के जो ना, कनी फोन करबो तोरा रात के। आहा, हम तोर बहिन छियौ। बहिन ना, बहू बनेबो, बहू। देख, मुंह समार के बाज न तऽ पपीता जाके कल्ला में हाथ लगाबो आ धऽ के फाड़ देबो। ए तू फाड़ देबी हमरा? आय तू अपना लवर का ना बात करल जाए। जो। ए हे। जो जो जो। आहा आहा, हाल तिरंगा गोरिया हो फाड़ के झाड़ झाड़ के। वाह। हाल तिरंगा गोरिया हो फाड़ के झाड़ झाड़ के, तू तो अइहा एतबार के झाड़ झाड़ के, तू तो अइहा एतबार के झाड़ झाड़ के। लागल रहो भैया, लागल रह। ए करियकवा, कै रुपया पर भाड़ा पर आयल छही छौरी के छेड़ा ला? आयो। हम भाड़ा पर नहीं आयल छियै, हम तोरे तऽ हमरा देखे लेल बुझाइया आयल छियै। धोइने तोरे धान पर देखे आयल लेल। होबे कहने देखै होतौ। छी? हाँ। चश्मा केहन गजब लागे ना। तोर एक बाप नंबर कमा है। के देने छौ रे नटवर लाल। ए आ बाली देखी दोस्त, बाली बाप बाली। रे, एक ए, नंबर है। हमरा जाय देबे कि नहीं जाय देबे से बात? तोरा तऽ जाय देबो तखने, तू जखन मोबाइल नंबर देबही। नंबर तऽ हरगिज नहीं देबे वाला छी। ए दऽ दे ना। उहुं। गे फोन करैत रहबो ना। तंग आके लास्ट में हम अपना भैया के कहबो, अपना घर में हमरा बाबू के कहबो ई बात, लेकिन नंबर हम नहीं देबो तो नहीं देबो। तोरा जे करे के छौ कर। रिचार्जो करा देबो तोरा नंबर पर। रिचार्ज? आ वो 3 महीना वाला। नहीं। ए। कहै छी। गे सुन ना गे। कहिनो नीक लगै छौ ई करतूत जे करै छै? ए नीक लागे तब न करै छियै। आहा, एक नंबर छै। अपना घर में तो तोरा माय बहन छिते नहीं छौ। देखी देखी कना बाली। सब दिन देखबी कोढ़ी बा अभी सारा हमर दुआ सबके माय टुनकी बहन वाला घर के पर नहीं है, ओहि चलते ने तोरा खोज रहली हो। टुनकी हाँ। सुन ना, माय महारानी के डोला में राख देबो, समझ ले। करिया के बात तो बजी है ना, टुनकी वाला रे। हाँ? गारि दो दोस्त, गारि दो। ना, आशीर्वाद गारि दै दे, गारि से छियै। कथी नहि भऽ कहै छै जेतै? कि अखन घुमाना गाड़ी। अखन चिचियाबो ना, लोक सबके बजेबो तऽ मिजाज ठंडा भऽ जतौ। ए ताहि दुआरे तऽ गाड़ी से आयल छियै। गाड़ी से आयल छै हाँ? टुनकी वाला सबके दोसर कोनो काज नहि रहै छै, अरे घुमा इएह के सब आबैत रह। करै छै। अरे रुक ना गे, रुक कहै ना। छै खाली दिमाग से आता अरे या रुक हो गया ना। के? अरे सुन ना, सुन ना। की छौ? हमरा के गोरी दुल्हा बना, दुल्हा बना गे दुल्हा बना, कहबे तऽ खाना बनाई देबौ, आ कहबे तऽ गोरबा दबाई देबौ। कहबे तऽ खाना बनाई देबौ, कहबे तऽ गोरबो दबाई देबौ। अरे बंठा बैठल हो। सुन ना, 1.5 बीता के छे तऽ ई हाल छौ, एते के छेड़ने फिरे छै, आ कहीं जे 100 बीता और ठार रहते तऽ तो तऽ अपना आप के की समझते से तऽ हमरा अखन तक नहीं बुझायल। अगे हमरा कहाँ इतना लगा? टा नहीं बुझ, बुझले? बुझतियो जे दुनिया के नटवर लाल तो है छी। ए भैया तोरा बंठा कहे है। ना पाँच हत्ता कहै छियौ, करियकवा कहीं के। बंठा पर नहीं जो टैलेंट पर, जो टैलेंट पर। हाँ, बड़का टैलेंट तोरा पाछू से चुए छौ। कहाँ गए? नहीं कहै छी। ए, तू तऽ ओकरा लेल एक नंबर छौ, तैयो बंठा कह तोरा। सएह देखी। आ रूप तऽ एते झरै छौ जे तोरा रूप से ऊ करियकवा नहायल छौ। अरे देख तोरा बोल। कारी कहै हो। न कारी न तऽ गोर कहबै। फेर लवली हमरा लगाबै जाय छलै दे। ने तऽ रौदा में काम करते करते कारी भऽ गेलै। हाँ। फेर लवली से कारी भऽ जाइ छै आदमी की। आइ गए ई लिपस्टिक केना लगबैत हेबी तू सब गए? आइ क्या टका नै छी? खेना और के लगबै छी। खेनरा और के? हाँ। अरे खेना और के। देखै छियै ना टुनकी वाला हाथ हमरा जाय दे, हमरा भूख लागलै, हम घर जा साइकिल में पहले नंबर ला ना भैया, नंबर ला ना। नंबर ई अरे चश्मा वाला के तऽ साइकिल बुझाइ देखी छै ना कि- रे। एक कोई मच ना। तो की के बुझै छै? तू की बुझै छै रे? रुक रे, तोरा कथी बुझाइ छै रे? भैया मारे। चुल्ही में लगा दियो, भगे छै कि नहीं भगे छै रे? भैया मारे तऽ मारे द, कम से कम ओहो बारे से तऽ हाथ छुए लेल मिले। ए तो सब एना नहीं माने वाला छै। अखन लोक हमरा बाबू के फोन कर दे, बाबू के फोन करै छियै। मंगा मंगा तकरा बाद तोरा ए। बताबै छियै। मंगा तो अपना बाबूए के हाथ मांगे में सुविधा है रुक हमरा। कोढ़ी बा, तू रुक। ए, रिंग भऽ रहल छौ। बजा बजा। खिखिर जकाँ किया ठिठियाइ छै? हाँ हेलो बाबू। हाँ। ललिया बाबू बजै के आइ छियौ। स्पष्ट कहि दे के। ठीक। देखा तऽ दूगो छोरा छौ जे हमरा घेर ले गई गाछी में। आई 10-15 दिन से पाछा पाछा घूमे चला अखनी घेर ले मोटरसाइकिल से छौ। हाँ, पीछे गाछी में। ठीक छौ, अब जल्दी अइहे। आ सुन ना, उ लाठी में जे रोज तेल लगबै छौ से लाठी लऽ लिअ। ए, आइ देखी तऽ कना गोर लागै छै, ठीक छै, कना आब, मना आब। लगै आइ तऽ। हमरो नंबर पर फोन तोरा कऽ देती की रहा ना। बुझाइ छौ? अखन ये। हमर बाबू केहनो काज करैत होती तऽ उ ऊपर दौड़ैत गर्लफ्रेंड के रहतै। कह ना हमर नंबर पर फोन कऽ देते, बात करे सुविधा ओ रहतै। तोरा नंबर पर? हाँ, हाँ। अरे रे छोरा, हमर है तऽ हमरा नंबर पर फोन करते। रे छोरा, फोन से बात सुन कर, ना। फोन निकालने छलै। रे चोर जकाँ तऽ मुँह लगै छौ, आ ई तऽ छुछुनरे जकाँ लगै छी। गे कतऽ रहि गेल? हमरा एहन तोरा कतौ दुल्हो मिलतौ? आँय? सुन ना, की तोरा भेलै? एहन अगर दुल्हा हमरा नसीब में हेतै तऽ हम जिंदगी भर ललिया कुमारे रहि जायब, लेकिन तोरा एहन से बियाह नहीं करब मरीज से। ए तोहर बाबू आबो कि नहीं गई? कह ना। मरीज छै से छै, आ साथ में जरल पिठरी के लेके घूमै छै। कोढ़ी एक बाबू आबे है ना तऽ हाथ मांग ले ओपन। बाबू, बाबू तऽ हमर हाथ की देतौ, हाई हाई लात देतौ। लात से मारबै, हाथ से मारबै, आ तैयो ने होतै तऽ लाठी से मारबै, आ तकर बाद जे रोना से मुँह के थकुचि कऽ आ मुँह के फक्चा कऽ देबै। लिहो लिहो लिहो। बाबू, भाई साहब। बाबू, हाय इमहर छौ। लाठी रे। हाँ हाँ देखी। ये कहाँ हो, कहाँ हो शर्मा? या या कहाँ? ये दोनों चल। ये है। अरे शर्मा। भगै छै। हट हट हट। ये छौ। ये हट। लिहो लिहो ला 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 ला। रे रे हाथ मंगी ना, हाथ मंगी ना। तो के लुकाइ ये छै? ये तो ये के लुकाइ छै? हाँ ये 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 हाँ ला। हाँ, ले। ये। मांग मांग हाथ मांग ना। हाँ, तो क्या भगै छी? तो क्या बे बाबू इम्हर छौ, ओकर सरदार इम्हर छौ। पक्का दिन बैठना के। हाँ इम्हर छौ ई सरदार। ई मजा चश्मा लगा ए धारिया। ई छोरा टुक टुक बजै छलो, ई एकर हेड छौ। ई छोड़ ना गए। हाँ होराज के मार देबै अखने हम। ओ भैया छोड़ ना गए। निकल गर्दन चपाल निकल। चोरा मांग हमरा बाप से हाथ। इधर ला। हाँ, मांग ना। ए सामने या। हाँ। तोहर ई मजाल। हाँ, देखिए भागा नहीं दिया बाबू। कि हमर गेंदा के फूल नहीं बेटी के तू छेड़ देलही। हाँ। छेड़े नहीं छलिए हम तो खाली कहै छलिए खुशबू लै छलिए गेंदा के फूल के। खुशबू ए फूल हमारा खुशबू तू रे खुशबू लै छलिए रे। हमरा पकड़ा के देने यो। फूल हमारा खुशबू तू लेबे। आज दिन के बाद हमरा बेटी के छेड़ले। कहै छलिए हम तो सोचै छलिए तू झूठे कहै छी बाबू के बदले। तू साचो के छेड़ै छै हमरा आई 15 दिन 20 दिन से तो हम झूठो के बाबू के बजाऊ। हां मुर्गा बन। मुर्गा बन भैया बैठ बाल मुर्गा बाबू। हां एगो के मुर्गा एगो के मुर्गी बनावा न अंडो देतै। दुनू के बना देलिए। ई रहतै मुर्गा आ ई रहतै मुर्गी। सबके हम सबक सिखाबै छियौ। हां जब तक जे है तो सबके बाप दादा याद नहीं एतौ तब तक नहीं छोड़ सकै छियौ। बुझले? हां छिया छिया बाबू। ए मुर्गा पोदै छै। ए बाप रे छोरा के तू पाते छारे। आई सनमा बुझाया पूरा खा खा आयल हन पूरा मोहने दुर्गन है रे बाप। छिया छिया ए रम छाड़ा फिर के नहीं आयल छला तू सब रे। झाड़ा फिर के आयल छले गाछी में। आज दिन के बाद जे हमरा फूल सन के बेटी के छेड़ला त तोरा खानदान में जा के हम छेड़ेबौ बाबू। अरे बाप छिया छिया ए दाई बीमारी पकड़ देतौ ई दुनू। चलो ना छोड़ दो कोई मत सबके। हां पूछू ना के बाद एहन नहीं न करतै। ए ओ मोटका मुर्गा से पूछू ना। ए उठ के खड़ा हो खड़ा हो उठ के। आज दिन के बाद एहन हरकत नहीं न होतौ। नहीं गलती भ गेलै। राजर बितना आज दिन के बाद तू ध्यान कर ले। हम तो तोरा कमे मार लिया है ना पीट लिया है। ऐसा मामला में जहाँ धोले है ना पब्लिक तहाँ थोकचा उड़ा दै है मुंह से खून बकरा दै है। बुझलिए की नहीं? आ पिछुआरा के हड्डी करे को दै है। आब नहीं छेड़ब ककरो। नहीं छेड़ब। कान पकड़ै छी। कान आई उठ बैठ कर उठ बैठ कर। कहला भैया उठ बैठ कर। तू कर रे बन हुलका सब भ गेलै। कान हुलकल घुरै छ कुत्ता बिलाइ नहीं। देख लेलिए सब्सक्राइबर बापू। एहनो एहनो टपोरी लोग गांव घर में घूमै है गांव के बहु बेटी के छेड़खानी क दै है। एहन लोग पर जे पूरा ध्यान देने रहू चौकन्ना भेल रहू। बुझली की नहीं? आ गांव समाज के अंदर में एहन लबरा लुच्चा धराई है तो ओकरा घसीट के लाओ आ मारि के देह हाथ के ठोकचा क दियौ ताकि दोसर बेर एहन हरकत नहीं करे। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।